किए कतऽ चलि देलियै? यौ, अहाँके एहिमे सुन। कथी भेल? कहलहुँ की, कथी? हम जे कतहु जाइ छियै, अहाँ जे टोकि देलियै से अहाँके माय बाप संस्कार नहि देने यऽ? किया भौजी, अहाँके हम टोकि देलहुँ तऽ अहाँके बुरा लागि गेल की? अहाँ जे टोकि देलियै, हम कतऽ जाइ छियै, नहि जाइ छियै, कोन शगुन बना कऽ जाइ छियै, नहि जाइ छियै, से अहाँके टोकनाइ जरूरी रहैए? नहि तऽ गामे घरके छियै तऽ कोनो हम पराया आदमीके तऽ नहि टोकलहुँ भौजी। हँ, अहाँ जे एक छोटा सा बातके लेल अहाँ एते बड़का बवंडर बना रहल छियै। अखन हम जाइ छियै कतहु, अहाँ टोकि देलियै, हमर शगुन खराब भए जेतै तऽ? ई अहाँके भरम यऽ, बुझलियै कि नहि? एते बड़का मनहूस हम छेबो नहि करब जे हमरा टोकलासँ अहाँके कोनो शगुन बिगड़ि जायत। कोनो ठीक यऽ, अहाँके मनहूसे हैब। अहाँके अगर हमरा टोकलासँ कोनो भी तरहके तकलीफ होइए तऽ कोनो बात नहि छै। अहाँ दिनसँ हम जब अहाँ कोनो रास्तासँ आबैत रहबै हमरा सामनेसँ तऽ हम अहाँके रास्ता काटि देब। अगर अहाँ हमरा देखब तऽ अहाँ रास्ता काटि देब। देखियौ, से बात नहि छै। की बात छै? मगर बात इएह छै, अहाँ ओहियो दिना हम जाइ छलियै बैंक पर। बैंक पर जाइ छलियै, अहाँ हमरा टोकि देलियै। हँ, टोकने छलहुँ। आ अगाड़ी हम चलि गेलियै, जहाँ कि अगाड़ी हम निकललियै कि उम्हर देखलियै बिलाइ हमरा रास्ता नहि देलकै, तखने हमर काम बिगड़ि गेलै। ताहि दिनसँ हम बुझै छियै से हमरा कोइ टोकैए तऽ हमरा टोक लागि जाइए। भौजी, ओ तऽ एक जीवे छी ने, ओकर तऽ एने जेने छेबे करल छै। आखिर ओ अहाँके आगेसँ जे बिलाइ चलि गेल, ओ तऽ बिलाइके दोष नहि, अहाँके दोष यऽ जे अहाँ एक तरहसँ बिलाइके देख कऽ अपना मनमे एते बड़का भ्रम पैदा केलियै। भ्रमके बात नहि छै, ओ भए जाइ छै। ठीक छै, जाउ, आइ दिनसँ हम अहाँके नहि टोकब। अच्छा, ठीक छै। ई छौड़ा कतऽ बचेलाल निकललै हन, अखन तक नहि एलै हँ। ओकर आशा ताकै छियै, कोना चलि जाइ छै, नहि चलि जाइ छै, कोनो थाहे नहि भेटै छै। देखै छियै कखन आबै छै। रे, एना या तऽ। कथी भेलौ? की भेलौ? किया मुँह आर लटकल छौ? मुँह नहि लटकल छै। तऽ? आइ की माय, हम एते बड़का मनहूस छियै कि हम केकरो टोकलासँ ककरो रास्तामे जब कोइ जा रहल छै आ टोकि देबै तऽ ओकर शगुन बिगड़ि जेतै? एने या तऽ, की भेलौ? के की कहलकौ तोरा? ओ सोनी भौजी छौ ने। वएह जाइ छलै शायद नहाय लए जाइ छलै, ओकरा हम टोकि देलियै ने। वएह कहै छलै कि जब हम कतहु जाइ छी तऽ हमरा टोकि किया दै छियै? अहाँके टोकलासँ हमर सब काम बिगड़ि जाइ छै। कह तऽ माँ, हम एते बड़का मनुष्य लोक छियै? रे, ओकरा शंखा बेमारी छै। देखी बौआ, एगो मनुष्यके मोनके भ्रम छै, हमरा टोकि देलक तऽ हमर शगुन खराब भऽ गेल, बिलाइ रास्ता नाङ्गि देलक तऽ हमर शगुन खराब भऽ गेल। ई शंखा बेमारी छै, बुझलिही? ओकरा की कए सकतै लोक? जे कोइ शंखा रखै छै मोनमे, ओकरे जे छै से 12 टा ठेस लगै छै। नहि माँ, ई बात तऽ ठीक छै। भौजी कहै छलै कि हम बैंक पर जाइ छलियै, अहाँ टोकि देलियै तऽ हमर सब काम बिगड़ि गेलै। कह तऽ माँ, ओहन ओहन लोकके बुद्धि होइ छै? ठीक छै, कहलकै ने तऽ आइ दिन से तू ओकरा नहि टोकही आ ओ तोरा नहि टोकतौ। ओकरे टवा नहि माँ, आब हम केकरो नहि टोकबै। एहनो होइ छै जे ककरो नहि टोकतै लोक? जकरा लग छजतै तकरे टोकतै। ओ होम टोम वाली छै। तू किया नहि कहलही जे भौजी, कतऽ अहाँ जाइ छियै जे अहाँके जतरा नहि बनैया? कोनो अहाँ होम टोम करै लए जाइ छियै से ओकरा पुछतिही। हम केना जब टोकलियै तऽ एते बात बजलै। अगर ई बात बजतियै तब तऽ ओकरा तरबा सब बिकलहर जेतै ने। ठीक छै, नहि टोकिहे ओकरा। यानी कि आदमीके एक भ्रम छियै कि केकरो टोकलासँ कोनो तरहके तकलीफ भऽ जाइ छै। ओकरा भ्रम छै, ओकरा भीतर आत्मामे भ्रम छै। ओ भ्रम केना छुटतै? ठीक छै, ले, हम जाइ छी तऽ। जो। बाप रे बाप, एहन होम टोम वाली कतहु मौगी भेल हन? ओहो मनुष्य छै, हमर बेटो मनुष्य छै आ ओहो मनुष्य छै। एगो मौगी मेहरमे रहितै तऽ कहितै महिला टोकि देलक तऽ हमरा शगुन खराब, मरद टोकनेसँ कतहु शगुन खराब गेलै हन। कहिते रहियै हम कल पर जखने गेलियै ओ अशुभ आदमी हमरा टोकि देलक, पूरे कल के ओ वासरे छूटि गेलै। हे कनिया की भेलै? की भेलै, बहुत कुछ भए गेलै। कथी बहुत कुछ भेलै? बार बार हम कहैत रहै छियै नहि टोकै लए हिनका बेटाके, तऽ हम कतहु जाइ छियै तऽ हमरा फटसिना टोकि दैया, हमर शगुन खराब भए जाइया। एनाहिते ओहि दिना हमरा एनाहिते भेल, आइ गेलहुँ हम कल पर नहाय लए, वासर हमर कलके छूटि गेल। हे तोरा मोनके भरम किया दाबने रहै छौ? तोरा मोनमे एते पाप किया छौ? हमरा मोनमे पाप छै, हमरा भए जाइ छै तैं हमरा मोनमे भरम छै ढुकल। भऽ जाइ छै कथी तोरा भऽ जाइ छै? ओ डाइन छै तोरा कऽ दै छ? मोनमे शंका नहि रख, ओ लोहा लक्कड़ वाला सामान छै तऽ ओ छूटतै लगतै चलतै। आ कि एकटा शौकके बेमारी छौ तोरा, भरम दाबने छौ जे की कहै छै हमरा टोकलक तैं ओ आशा छूटि गेल। हमरा टोकैया तऽ हमरा भए जाइया। हैं टोकै छै तऽ भऽ जाइ छै। एहन मनुख नहि देखलियै शंखा बेमारी वाली। हमरा भऽ जाइया तैं हम कहै छी। लोकसँ तोरा भेट नहि छ? एनाहिते बैंक पर गेलहुँ, हमर पैसा नहि निकलल हन का, हेबा ओतै से ओतऽ ओ टोकि देलक, ओतऽ अथी की कहै छै बिलाइ मांगि देलक, हम घुरि कऽ चलि एलहुँ। तब आ आइयो तहिना भेल। तऽ तोरा टोकि देलक तोरा रुपैआ तऽ तोरा नहि कोइ छीन लेलक? हैं जा हम अहाँसँ माथा पैची नहि करै। माथा पैची नहि करै छै। एहन कतौ असगुन अपना छै आ कहै छै हमरा बेटाके असगुन छै। कनि लोकके अपना मोनमे ठेकान होना चाही। आ कोन मनुख छियै कोनो थाहे नहि छै।